नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। सबसँ पहिले समस्त मिथिलावासी के मधुबनी जिला स्थापना दिवस के बहुत बहुत शुभकामना। आइ मधुबनी के जिला स्थापना दिवस छै और एहि शुभ अवसर पर मिथिला चित्रकला संस्थान सौराठ मधुबनी द्वारा 1000 कलाकार के एक जगह एकत्रित कऽ कऽ 2000 फीट के कैनवास पर पेंटिंग करायल जा रहल छै। अपने लोकनि के दूर दूर तक जतऽ कैमरा में नजर आबि रहल हैत, एक से एक कलाकार, एक से एक वरिष्ठ कलाकार अलग अलग गाँव से अयलथि है और एतऽ अपन अपन कला के प्रदर्शन कऽ रहल छथि। ई जे 2000 फीट के लंबा पेंटिंग बनि रहल छै कैनवास पर, भोर 10 बजे से लगभग एखन 5 बजऽ वाला छै और एतऽ सब कलाकार पेंटिंग कऽ रहल छथि। और एखनो बहुत गोटे के कलाकारी जे पेंटिंग छै जे कैनवास पर कऽ रहल छथि, अपन अपन जे क्षेत्र छै तकरा निर्धारित कऽ कऽ किनको बहुत बेसी अगुआ गेल छनि, ककरो किनको पूरा होमऽवला छनि, किनको बहुत रास बाकी छनि और सब अपना काजमे मग्न भऽ कऽ लागल छथि। एहि तरहक जे कार्यक्रम कयल गेलै, एहि लए जे चित्रकला संस्थानके जे आयोजन आयोजक सब छथि, हुनका सबके जतेक बधाई देल जाय ओतेक कम छै। आओर हमरा लागैत अछि कि एहन पहिल बेर भऽ रहल छै जे विश्वके सबसँ लम्बा पेंटिंग बनेबाक जे एतऽ प्रयास भऽ रहल अइ कलाकार सब द्वारा। आओर एकसँ एक कलाकार छथि, देख सकै छियै जे कैमरामे दूर दूर तक, जतेक दूर तक अहाँके नजरि जायत, खाली कलाकारे नजरि एतथि। आओर हमसब कोशिश करब जे किछु कलाकार सबसँ सेहो बात करी आओर जनबाक कोशिश करियनि जे आखिर एकर उद्देश्य जे छै से की छै। आओर जखन ई सब आयल छथि अलग अलग गाँवसँ, आओर नहि सिर्फ गाँव कहि सकै छी जे अलग अलग जिलासँ सेहो एतऽ कलाकार आयल छथि, समस्तीपुरसँ, दरभङ्गासँ, मधुबनीसँ तऽ आयले छथि, तऽ अहाँ सब अन्दाजा लगा सकै छियै कि सब अपन कलाके प्रदर्शन करबा लेल कते उत्सुक छलथि आओर भोर 10 बजेसँ एतऽ लगातार बैस कऽ पेंटिंग कऽ रहल छथि। एखन पद्मश्री दुलारी देवी हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करबनि आओर जनबाक कोशिश करबनि जे मैम, अहूँ पेंटिंग कऽ रहल छलहुँ एतऽ आइ, आइ एते बड़का लम्बा अहाँ सब 2000 फीटके पेंटिंग कऽ रहल छी, केहन लागि रहल? बच्चा सबके सहयोग केनाइ बहुत खुशी होइ छै ने। एते लम्बा पेंटिंग इतिहास रचि गेलै मिथिला चित्रकलामे, पूरा अपना बिहारमे, जे विश्वमे कहि सकै छियै। पूरा विश्वमे जगह जगहके लोक सब एलखिन हेँ, सब पेन्टिंगमे भाग लेलखिन हेँ, जे बुझाइ छै कि जेना बियाह बियाहमे महल रहै छै, जनकपुरमे महल रहै छै, तहिना अखन एहिठाम भऽ रहल अछि, कोनो भारी उत्सव भऽ रहल। उत्सव, हँ, ओहिना। मैम, अहाँ सब तऽ बहुत पैघ कलाकार छी, आओर जे कलाकार सब एतऽ सब पेंटिंग कऽ रहल छथि, केहन लागि रहल अइ सब गोटाके देख कऽ, सब अपना अपना थीम पर काज कऽ रहल? बहुत नीक लागैए। थीम पर कोबर बनै छै, बनलैए, बच्चा सब बनेलखिन हेँ, कलाकार सब। सीता स्वयंवर बनलैए, जनक अथी जानकी जीके जन्म बनेलकैए, विदाइ बनेलकैए, अहिल्या उद्धार बनेलकै, मने दशावतारसँ लऽ कऽ जते मिथिलाके कल्चर छै, हर कलाकार बनेलकैए। सब अलग अलग थीम पर काज? हँ, अलग अलग। अहाँके थीम की छै मैम? हमर छलैए जेकि गणेश जी आ रिद्धि सिद्धि दुनू साइडमे बना देलियै। बच्चो सब बनबै छै, कनि बैस गेलियै हमहूँ। अहाँ शुरुआत कऽ देलियै? कऽ देलियै, हँ, बच्चो सब। बाकी सब गोटे कऽ रहल? सब कऽ रहल छथि। सुनलहुँ अपने सब, एखन कइए रहल छथि सब कलाकार अपना अपना जे मेहनत छै, सब गोटे अपन अपन मेहनतसँ काज कऽ रहल छथि आओर अलग अलग थीम पर जे मिथिलाके संस्कृति छै, जे एतुका कला छै, ओकरा प्रदर्श ओकर प्रदर्शन भऽ रहल अछि। आओर सब कोशिश कऽ रहल छथि जे हर अलग अलग भिन्न भिन्न जे एतऽ कलाकारी छै, सब देखेबाक कोशिश कऽ रहल छथि। केओ राधे कृष्णके, केओ तऽ रास, केओ सीताके स्वयंवर, तऽ केओ सिन्दूरदानके थीम लऽ कऽ, लेकिन अलग अलग थीम लऽ कऽ सब अपन अपन जे मेहनत छै तकरा देखेबामे, तकरा करबामे जुटल छथि। आओर दूर दूर तक हमसब जतऽ तक देख रहल छियै, सिर्फ कलाकारे कलाकार नजर आबि रहल छथि। आओर एहन पहिल बेर हेतै जखन एतेक रास कलाकार एकठाम एलथि हेँ। मिथिला चित्रकला संस्थानके द्वारा ई करायल जा रहल अछि आओर हमरा लगैत अछि कि मिथिला पेंटिंग पर ई विश्वके सबसँ लम्बा पेंटिंग बनेबाक कोशिश कऽ रहल छथि ई सब, आओर ई प्रयास अपना आपमे बहुत पैघ बात छै। कोशिश करब हमसब जे आओर जे आयोजक सब छथि, हुनका सबसँ बात करबनि आओर जनबाक कोशिश करबनि जे की उद्देश्य हुनकर सबके एहन तरहक कार्यक्रम रखबाक लेल। आब हमरा सब संगे जिला कला संस्कृति पदाधिकारी नीतीश झा छथि, हुनकासँ बात करब। सर, की उद्देश्य छै अहाँ सबके एहि तरहक जे कार्यक्रम अहाँ सब रखलियै, एतेक बड़का आयोजन छै? देखियौ, उद्देश्य एकमात्र छै जे कलाकारके बीचमे सामूहिकताके जे भाव छै ओ जगाबके। रिकॉर्ड आइ काल्हि भए सकै काल्हि एहिसँ बड़का पेन्टिंग बनि जाय, लेकिन जे आसपासके कलाकार छै, मधुबनी मिथिला चित्रकलाके कलाकार सब छै, चाहे ओ पटनामे छै चाहे कोनो अलग अलग डिस्ट्रिक्टमे छै, हुनका सबके बीचमे एक सामूहिकताके जे भाव छै, अहाँ देख सकै छियै एहिठमा बैठि कऽ आपसमे हँसैत खेलैत पेन्टिंग बना रहल छथिन सब। तऽ ई भाव जे छै ई मेन छै हमरा सबके, जे ई भाव आपसमे प्रकट करल जाय। आइ तऽ सब गोटे एतऽ आबि गेलखिन 1000 कलाकार, एहिसँ पहिले लागि रहल छलै जे 1000 कलाकार जुटि जेथिन आओर एहि तरहसँ मने प्राङ्गणमे अहाँ जतऽ तक आँखि दौड़ेबै सिर्फ कलाकारे कलाकार नजर एथिन? उम्मीद तऽ बिल्कुल रहै जे कलाकार, कियाकि हमसब गढ़मे छी, मिथिला चित्रकलाके गढ़मे छी, तऽ हमरा सबके रहै जे कलाकारमे हमरा सबके कमी नहि हैत, आर से मधुबनीके कलाकार सब हमर सबके ई उम्मीद पर पूरा खरा उतरल। हमर सबके आचार्यगणके बिल्कुल एहिमे मेहनत यऽ जे इनिशिएट कोऑर्डिनेट करैमे कलाकार सबके साथ हमरा सबके बहुत मदद करलक, आ ओकर परिणाम अहाँ सबके सामने यऽ। आब हमरा सब संगे वीरेंद्र प्रसाद छथि, भारतीय प्रशासनिक सेवाके और एतऽ निदेशक मिथिला चित्रकला संस्थानके छथि, हुनकासँ बात करब। सर, की उद्देश्य छलै अहाँ सबके ई करबाक पीछा और केहन लागि रहल अछि? इसका मुख्य उद्देश्य यही रहा है कि कलाकारों को प्रोत्साहन मिले, उनकी ऊर्जा को, उनका जो कला को एक आयाम मिले। इस उद्देश्य से आज मधुबनी का स्थापना दिवस के अवसर पर एक दिवसीय कार्यक्रम किया जा रहा है। और इसका मुख्य उद्देश्य है कि हमें विश्व लेवल पर मिथिला पेंटिंग को ले जाना है। आज तक हमें ऐसा नहीं लग रहा है कि कैनवास पर इतनी लंबी पेंटिंग और ग्रामीण कलाकारों को द्वारा बनाया गया है, और लोग बनाए हैं, प्रोफेशनल कलाकार बनाए हैं, लंबा लंबा पेंटिंग बनाए हैं, लेकिन समान कलाकार के द्वारा इतना बड़ा पेंटिंग बनाने का आज तक कोई रिकॉर्ड विश्व में नहीं है। कनीय आचार्य प्रतीक प्रभाकर छथि, हुनकासँ बात करब और जानबाक कोशिश करब कि सर केना एलै मोनमे जे एहि तरहक चीज हेबाक चाही और विश्व लेवल पर मतलब मधुबनी पेंटिंग अपना आपमे नाम कमेने अछि, पर अपन एकटा रिकॉर्ड बनेबाक छै, ई केना एलै और उद्देश्य की छै? देखियौ, ये कार्यक्रम जे छै से पूराके पूरा श्रेय जाइ छै हमर सबके जे उद्योग मंत्री जे छथि हुनका, और हुनके तरफसँ एक चिट्ठी गेल छलनि हेँ कला संस्कृति युवा विभागके, जाहिमे कि अनुरोध छलैए कि एहि तरहके कार्यक्रम कराओल जाय, जाहिसँ कि जेकि कलाकार सब जते मिथिला चिन्ह पेन्टिंगसँ जुड़ल कलाकार छथिन ओ सब एक जगह आबिकऽ एकटा विश्व रिकॉर्ड बनाबऽके किछु कार्यक्रम कयल जाय। और एहन तरहक सोच और प्रयास लेल उद्योग एवं पर्यटन मंत्री नीतीश मिश्र के बहुत बहुत धन्यवाद देबाक चाही। और हमरा लगैया कि एहन एहन मंत्री के जरूरत छनि और एहन एहन व्यक्तित्व के जरूरत छै मिथिला में, ताकि ओ सब नव नव सोच लऽ कऽ नव नव विजन पर लोक के कोनो विभाग के काज करा सकथि और एहन तरहक आइडिया लऽ कऽ बेर बेर हमसब एतऽ देख सकी, एहन एहन आइडिया के बेर बेर हमसब एहि जमीन पर उतरैत देख सकी और मिथिला के रिकॉर्ड बनबैत हमरा सब और भविष्य में देखैत रही। और एहि सोचक संग उद्योग मंत्री नीतीश मिश्र कला संस्कृति मंत्री विजय सिन्हा के पत्र लिखलखिन और ताहि के जरिए जे छै से एहि कार्यक्रम के पूरा डाटा तैयार भेलै। और देख सकै छियै जो आइ 1 दिसंबर के मधुबनी जिला स्थापना दिवस पर एहि कार्यक्रम के सफल होइत हमरा सब देख रहल छियै। और एहि तरहसँ पूरा 1000 कलाकार के एकटा प्रांगण में मिथिला चित्रकला संस्थान के प्रांगण में अनबाक एहि विजन लेल उद्योग मंत्री के नीतीश मिश्रा जी के जतेक धन्यवाद देबनि ओतेक कम हेतै। और हमरा लागैत अछि कि एहन एहन मंत्री के, एहन एहन व्यक्तित्व के जरूरत छै। हमसब मिथिला के डेगे डेगे आगू बढ़ैत देखबै और आशा करैत छी जे एहि तरहक विजन, एहि तरहक आइडिया लऽ कऽ औरो जे मंत्री सब छथि, औरो जे विभाग छै, राजनेता सब काज करैत, तऽ मिथिला में नव नव रिकॉर्ड और बेर बेर रिकॉर्ड बनैत रहतै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।